परदेश वाला के तऽ होइते कि भरि दिना फैक्ट्री में खटल आ साँझ के जे राति के आयल तऽ खाना बना के खा के भऽ पता सुति रहै है। अच्छा, सही आ बात बहू कहै से छी। बात करबे नहि करे है। नहि तऽ बहू करे। के तऽ मन में दुख होबे करतै ना। अरे रोपई उखड़नी तऽ होबे करतै। आँय? आँय? आ अपना दुनू आदमी के जे है हाँ हाँ ही ही केनाइ बहुत दिन भऽ गेलै। से तऽ सही कहै छियै। मौसरी उखड़नाइ छोड़ि के आ या तऽ देह जतैया भऽ रहल छै। कतौ जायब तऽ दुनू आदमी संगे। संगे जायब, हाँ। गहूमो काटबै तऽ संगे आ मौसरियो उखड़बै तऽ संगे। रे ई जौन बन के प्रेम भेलै। हाँ। बुझलियै कि नहि बुझलियै? आउ कनि चलू, हमरा खेती के मौसरी जे है कान उखाड़ि दिया। चलू। की कहै छी कनिया, एगो जान के भिड़ेने छलियै। हाँ। लेकिन उ जान चलि गेलै, कहलकै हमरा सासुर में बियाह यऽ साइर के, ओहिमे चलि गेलै। आब की कहै छी, ओकरा चलते पड़ल है खेती। आँय, आधा उखाड़लकै, आधा छिड़ा भाँकी। तऽ हमरा शुरू में कहैत रहथिन, कतऽ नहि खोदे, सबटा हमही उखाड़ि दैतियनि। की कहै छी, की कहै छी, नहि कहि पेलहुँ। कहली एगो जन तऽ लगले है, तऽ अहाँके की कहियै? आँय, अच्छा। एगो खेतमे कतेक लोक लगतै, अहेँ कहियौ तऽ? हँ, सेहो तऽ बात छै। ताहि चलू, दुआरे देखै छी। आब हँ। ओकरा चलते पड़ल रहतै, पानि बुनी चलि एतै, ओहो मौसरी जे कुतरिया करायब सेहो नहि है। अच्छा, देख लेथुन, खेत आधा रहै छै पूरा, हम बोनि पूरा लेबन। अरे बोनि लेब तऽ बोनि देब आ पाइ लेब तऽ पाइ दऽ देब, जे उचित बोनि हेतै से पाइ दऽ कते देथिन? चलो ना। अरे जे जेना हेतै। देखियौ, बेसी तऽ नहि है लागल, आब कनि मनि है लागल तऽ ओकरा उखाड़ि देबै तऽ ठीके रहतै। एनियो। अच्छा। आउ। ठीक छन, उखाड़ि देबै। इएह है 5 कठवा के, देखै छियै? एहिमे देखै छियै आओर जन सब तऽ उखाड़लक है। देखै छियै, देखै छियै, ई सब उखाड़ल है, ई सब एना के ओना के उखाड़ल यऽ सबटा, बुझलहुँ? अच्छा। आब खाली उपाड़ै के या है। या देखियौ, देखियौ, आ देखियौ, ई लगा के एना के एना के पंखिया के, बुझलियै? आ तोरी जे है, तोरियो के अहाँ काटि देब कनी। कमे है तोरियो। हे हे हे, देखै छियै, ई तोरी आओर काटने है आओर बाकी रहि गेलै। आब की कहै छी, झड़ि जेतै खेतमे पाकि के। लेकिन कोनो एगो फायदा बात नहि। कहियन? की कहै छी? अखनो बहुते लागल छै, मौसरियो तोरियो काटऽ के छै, हमरा अकेला बुते नहि होतै। अरे की भऽ गेलै, की भऽ गेलै? अहाँ खाइक लैए लेलहुँ, पानि लोटामे लैए लेलहुँ। आँय, बढ़िआँ जकाँ अहाँ उपारू, भूख लागत तऽ खाना खा लेब, पानि पी लेब। आँय, आ तकर बाद फेर अपन भीड़ जायब खेतीमे। लेकिन तैयो कहै छै, हमरा बुते अकेले नहि होय वाला है, ओना तऽ नीको ने लगतै अकेले। अरे आँय? उपारू ने, हम बैसल छी ने एतऽ। नहि मालिक, एगो बात के नहि होतै, हमरा बुते अकेले नहि पार लगतै, बहुते छन। देखियौ, कहाँ बेसी छै, कमे तऽ छै। देखै नहि छथिन, बहुते अहाँ तऽ छै। पहिलिए हदिया गेलियै। अरे हजरा के बात नहि, एना के एना के पूरा कोना बाकिए छै। आँय, तोरी लगा कऽ। आँय, ताहि दुआरे हम तऽ कहै छी एकटा जन आओर लाबि कऽ धऽ दौथुन। जान? हँ। अहाँके सएह नहि यऽ एतऽ की? नहि, नहि छथि अपने। ओ बाहर रहै छथिन? नहि? हँ। बढ़िआँ। पाइ ताइ कमाइया कि नहि से? हँ, कमाइ छै। भेजैया कि नहि अकाउंटमे? अरे हँ, लेकिन तैयो दिहाड़ी से कते पैसा होतै? अरे सुनो ने हमर बात, एगो जन के लाबि देउथ ना, नहि होतै? जन के लाबि दौ? हँ। बुझियौ, बुझियौ, नहि हेतै, अकेला पार लागत? नहि अकेला पार लगतै। कते हम उखाड़बै? देख तऽ, भरि अथी बाँकी छै, अभी नाम के लेल मात्र कनिके उखड़ल छै। आँय? अच्छा, ठीक छै, ठीक छै। आब जब अहाँ कहै छी एगो जन आओर भिड़ा दिए हम, हाँ। तऽ ठीक छै, हम अखनते जाइ छी गाँवमे, देखै छियै। हाँ। अगर जन भेट गेलै तऽ हम निन्हिए आबै छी। अच्छा, जल्दी आबथिन लेकिन। ठीक छै, ठीक छै। ठीक छै, जाउ। हे, मन दिल लगा कऽ उखाड़ब कनिया, हम चलै छी तऽ। अच्छा, ठीक छै। हँ हँ। जल्दी से आबि जियथिन। हँ हँ, आबै छी जल्दी। बुझो, एते बड़का खेती हमरा केना होतै अकेले उखाड़ल? आँय, बढ़िआँ रहतै कोइ आओर जब भऽ जेतै तऽ संग साथ देत हमरा, तब जल्दीसँ उखड़ि जेतै। अकेले तऽ हम दूओ दिन उखाड़बै तैयो ने उखड़तै। लोक सब कहै है माल जाल, माल जाल, माल जाल पोसना कोनो आसान बात नहीं है। ढोरी ढिल्ला भऽ जाय, ढोरी ढिल्ला। हाँ, भिनसरे से जे कुट्टी काटि कऽ तकर बाद जे सानी पानी लगबै छी, पानी पियबै छी। आँय, तकर बाद जनेर कटला जाइ छी के बाध वन में कते सेवा पानी करे पड़े है। भिनसरे उठि कऽ फेर गोबर करसी भेलै, बथान के खैर उर सब साफ केली, तब जाके होइ है दूध फूल के जे हमसब जे है आँखि देखै छी का। ओनाहिते भऽ जाइ माल जाल के सेवा, ओनाहिते भऽ जाइ है। रोक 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 रोक, नदी साफ करै छौ, फेर से भूसा लगा कऽ जे है। ढोरबा छै रे। पानी खुआबै छियौ। ढोरबा, ए ढोरबा। हाँ मालिक। की खालिए छै? हाँ मालिक, खालिए छियै, लेकिन हमरा आइ हटियो जाके रहै। दूर भैया, हटिया जेबै से साँझमे नहि जेबै, अखन तऽ खाली छै ने। आ से तऽ साँझ अखन मे कोनो हटिया- काम धंधा नहि ने? नहि नहि, अखनी कोनो काम धंधा नहि। तऽ कहलियौ की कनि चल ना, हमर कनि मौसरी उखाड़ि दिहे। मौसरी? हाँ। बुझियौ। की कहै छै बौआ, एगो जन के लगेलियै, ओ जन कहलकै अकेला हमरा बुते पार नहि लागत, कनि एगो और जन लगा दियौ। कोन जन है का? चौरा पाटी वाली है। ओ चौरा पट्टी वाली है? हाँ। तब तक कोनो भगवान बात के नहीं है। कन्या। कोनो बात नहीं है, तब बुझियौ कि आइ अहाँ के खेत के सबटा मौसरी उखड़ि जायत। हाँ तऽ चलना, कनि चलना, चलना, उखाड़ि देबै तऽ बढ़िआँ रहतै। पानि बुनी के चाहै छी सबेर सकाल अपन उपारि के कुतरिया करा ली, अपन घर कऽ ली। आँय, से तऽ सहिए कहै छियै, मौसम में कोनो ठोर ठेकाना नहीं है। चल चलू, चल चल। चल। चलो। चल चल चल, इएह दैया, इएह दैया। इएह तने। की कहै मालिक छै? कहलियै नाश्ता कनि कऽ लितियै, से नहि होइतै। दूर हुए, उ नाश्ता यानिए है, उएह बेचारी में से दूगो सोहारी तूहो खा लिया। ओ चौरा पट्टी वाली लेने है नाश्ता? हाँ, खाय के आनने है रे। चल चल, भऽ गेलै बात, भऽ गेलै। ओतै पर जे पनपियाइ भऽ जेतै। अरे हम तऽ अपने तंग तबाह भेल रहै छी खेत लागि के। आँय, अब मौसरी दाउन करेलाके बाद चट्टे हमर गहूम कटबै के, कटबै के से या। हाँ मालिक, एहि बेर जे सबटा गहूम के खेत के जे हम ही गहूम काटब। अरे काटि दी है, बोनि हेतौ तऽ बोनि लऽ लीहे, नहि तऽ नहि हेतौ तऽ पाइयो किएकि दऽ देबौ। अहाँके खेत में से हम जे है काटे खोटे छी, अहाँके जन बन भेली हम। सब गहूम पाकि गेल, देखै छी सबटा गहूम पाकि गेल यऽ। हाँ। अब एकरो हम पहिले एने से फ्री हैब तब ने। आँय, दुनू प्राणी हम काटबै, नहि तऽ जे चौरा पट्टी वाली आ हम दुनू आदमी मिल कऽ काटि देब। आबो आ या या या। इएह खेत भेल। एनिये या एनिये। बुझियौ। देख, देखै छी आधा मछली उपारि के दोसर जन चलि गेल, बेचारी के भिड़ा देलियै, कहलियै उपारतै, कहलकै चौरा पट्टी अकेला वाली हमरा नीके नहि छियै। लागैए। हाँ। हमहूँ एलहुँ हन अहाँ संगे काज हे करै हे लए। हे हे, नहि तऽ हाँ। हाँ हाँ। हे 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 आब करे तऽ जाइए नीक वाला बात छै, मालिक नीक केलखिन कि हिनका बोला के आइ देलखिन। अरे तऽ आनि देलहुँ तऽ आब अहाँ धाँइ धाँइ उपारि दियौ ने। हाँ हाँ, उखाड़ि दै छियै ने। अब अहाँके टेंशन नहि लिए के, यहाँ जाउ हाँ। आ सतुआ पी के आराम करू, बुझली? आराम की करब, थ्रेसरिंग वाला के जाय के या बजबै ले, ओकरा उ नहि हौ कन उ गाछी। हाँ हाँ। की नाम है, गरखोता गाछी। हाँ, उएह गाछी में थ्रेसरिंग वाला के बजेबै, बुझले? अच्छा ठीक है, ठीक है, यहाँ जाओ, थ्रेसर वाला के बजा के राखू। हाँ। आ तब तक हम दुनू आदमी उखाड़ रहली हन। हे। हाँ। उखाड़ि के आ सबके बल्ली बना के आ हाँ। उएह गरखोता गाछी में लऽ के जाय। ठीक है। बुझला? मालिक, ठीक है मालिक, जा। हम जाइयो, चैन भऽ जाइयो। बस बस, अहाँ फ्री रहू। फ्री रहू। फ्री रहू। आब नहि ने हमरा आबै के कोई जरूरी। एहे। नहि नहि नहि, आब हम सब उखाड़ि लेबै। जहाँ हम दुनू आदमी रहबै तऽ यहाँ के आबे के जरूरी थोड़बे है? हाँ? ठीक छै बौआ, हे। डायरेक्टे पहुंचा देब। हे, धाँइ सी हाँ। उपारि के निने अइह हमरा ओतऽ के। चलै छियौ। अच्छा ठीक छै, जाउ ने आब। कनिया, अहाँ मन लागत ना? हाँ हाँ, आब बड़ मन लगतै। हाँ, उपारू। कोइ हम उपारू। नहि बजबै। हम चलै छी, जाय हो, जाय हो। राम जी के इच्छा से है मौसरियो उपरवा के थ्रेसरिंग करवाइए लेब हम, जाय। उखाड़ू ना, ये उखाड़ू ना। उखाड़ि दै छी, मालिक कहबै छथिन तऽ। पट्टी वाली। की? ये कहली कि जे आइ काल्हि से कतऽ रहैया यहाँ के? अपने बाहर रहै छथिन। बुझियौ, बाहर रहै छथिन का तऽ फोन सब पर बातचीत नहि होइया से से? होइ है। आँय? जखनी जखनी करै छियै ने तखनी तखनी काम है, हे राखू ने। बुझियौ। कनिको ने बुझे के जड़ जुआन घर वाले कनि ध्यान रखू से। ये कनिको ने। परदेश वाला के तऽ होइते कि भरि दिन फैक्ट्री में खटल आ साँझ के जे राति के आयल तऽ खाना बना के खा के भऽ पता सुति रहै है। अच्छा, सही आ बात बहू कहै से छी। बात करबे नहि करै है। नहि तऽ बहू करै। के तऽ मन में दुख होबे करतै ना? आँय, दुख होबे करतै ना मन में? कहली की की कहू ने। अहाँ संगे जे हमरा काज कोई धरा दैया तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया। आ कोनो मर्दाबा सब जे आबि जाइ है। हमरा उ दिन अखनो याद यऽ, धन धन रोपनी में अहाँ उठा उठा हमरा खेत में पटकने रही। तें ने कहलहुँ, तें ने कहलहुँ अहाँके। आँय, तब ने मन लगैया हमरा। अच्छा। हम्म। देखै छियै, मालिक बजा के ललखिन, घरे खेबो पीबो नहि केली हन आ रोटी आ तरकारी लऽ के आयल छी, देखै छोड़ू छियै। छोड़ू रे, रोपई उखड़नी तऽ होबे करतै। आँय? आँय, आ अपना दुनू आदमी के जे है हाँ हाँ ही ही केनाइ बहुत दिन भऽ गेलै। से तऽ सही कहै छियै, बड़ नीक लगैत रहै जब अहाँ रहै छी कतौ तऽ। हाँ। हाँ। एहिसँ पहिले अपना सब जे कुसियारो खेत में जे है, कुसियार जे कटे जाइए तऽ पगार छोड़बियै, आ कुसियारियो कुसियारो खइए आ पगारो छोड़बियै। आँय? अहाँ छिल छिल के हमरा दैत रहै छलियै कुसियार। हाँ, से तऽ सहिए कहै छी का। आइए। की ये? तऽ घरवला पाइ कौड़ी सब भेजै है कि नहि? नाम के लेल। बुझियौ कि भेजै छी कहि कऽ। तऽ हमरा से किया नहि अहाँ सलाह करै छी का? आँय? आँय? अरे हम अहाँके घरवला से कम छी? अरे कम नहि छी, कहाँ कहै छी कम छी। अहाँ तऽ हमर घरवला से आओर नीके छी, जेकि कम से कम साथमे तऽ रहै छी कहियो कहियो। आ ओ मनसा के तऽ कनिको ध्याने नहि हमर। जे साथमे रहए बुझियौ उएह मनसा भेलै, बुझलियै कि नहि बुझलियै? हूँ? आ दूर वाला के तऽ कोनो वैल्यूए नहि, कोनो वैल्यूए नहि है। सही कहलियै। तोरा पट्टी वाली की कहलहुँ कि भूख हमरा लागि गेल। भूख लागल यऽ? हाँ। अरे तऽ हम लैने छी माछ रोटी, खा लू ना। मालिक के कहने रहियै, हम कहने रहियै का जे अच्छा। मालिक कनि हम नाश्ता कऽ लै छी का, तऽ नहि चोरा पट्टी वाली लऽ कऽ गेलै हन। तऽ आउ हम अहाँके नाश्ता करबै छी। बुझियौ बुझियौ बुझियौ। हाँ, माछ रोटी लौने छी, देखियौ ना। बनले बात है तऽ, बनले बात है। बैठू। बुझियौ। पहिले हाथ धोता। आ ये खेत में अबे से पहिले व्यवस्था यहाँ कऽ लै छियै। चल, हमहूँ कहलियै मालिक के खा लै छी तऽ कहै हाँ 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 लेट भऽ जेतै, ताहि दुआरे छोड़ि देलियै हन। नहि नहि, बढ़िआँ करै छी, बढ़िआँ करै छी का। हाँ। अरे बाथी में लऽ लै छी तऽ काम करैत करैत जे भूख लागि जेतै पट लऽ कऽ खा लेतै लोक। हाँ, ताहि दुआरे तऽ लऽ कऽ चलि एलियै हन। हाँ, कथी बनेलहुँ हन? माछ आ रोटी है। बाप रे बाप रे, ए जतरा आइ हमरा पूरा बनल है लेकिन। आँय? आ नहियो रहत बनल तऽ माछ खा कऽ बनि जायत। आ हमरा तऽ कर्मी के साग छलै बनल आ सोहारी। कुकर्मी मतलब कर्मी के? कर्मी के, बुझलियै? ई लिअ। कर्मी के साग कते रोटी खा। लिअ आया माछ खा लू। तरकारी सब भऽ गेलै हन महगा। देखियौ केहन बात कहै छै का। आँय, खा लिअ खा लिअ, आधा यहाँ खाओ आधा हम खायब तब भेलै बात। ओना अच्छा। थोड़े होइ है। हमहूँ खा। अरे कोई बात नहीं, लिअ, संगे खेबै तऽ और ज्यादा प्यार बढ़तै। वएह ने कहलहुँ, खाओ खाओ। कते नीक लगै है जब रहै है कोई पास में, हंसै है बजै है खाए है पिए, तऽ कते नीक लगै है ना। जो अहाँके सियाके जे नेचर नहि ठीक है, लेकिन नहि ठीक है। आइ जे हमर मन से ठीक रहतै, दोसर के खेती में हम कामे करतियै। वएह ने कहै छी, एते सुन्दर मुँह कान वाली औरत बेचारी खेत में जे लेटा रहलै हन, के मर्दबा के सोचे के चाही। कहियो कहियो मन करतै छोड़ के भागि जाओ मनसा के। लेथिन लेथिन, एना प्यार बढ़ै है, बुझलियै कि हाँ। नहि? हूँ। सही कहलियै। श्याम बाबू के मतलब इएह होइ है कि ओकरा उ खुएलक आ उ ओकरा उ खिएलक, तब ने ओकर फर्ज भेलै। आ ओ अपने बापत आ बम्बई में है चाहे दिल्ली में है, हूँ? तऽ उ की जाने गेलै। सही कहलियै। सिया के रकम की हो हमरा बुझाय बज बुझबो नहि करे। अगर बुझि जेतै टाइम टाइम से फोन तऽ करतै ने, कम से कम बाहर है तऽ। अहाँके से नहि नीक है, हमर बहू नहि नीक है का। धोछिया लहिरा में जाकऽ बैसल है, बुझलियै? नैहरा में जाकऽ घड़ी घड़ी रहिरे चलि जाइ है का। बुझियौ हमरा सबके जे एहन घर वाला रहितै तऽ छोड़ि कऽ कतौ नहि जीतियै। आ तेहन केहन अहाँके बहू है यौ? आँय? वएह ने, हूँ? आ अकेले मच्छर कटाबैत रहै छी के ओछानि पर अकेले। आ धोछिया कनिको माया दरेग नहि लगै हमरा पर जे दुल्हा हमर केना कऽ होत, की खाइत होत, की कहियौ। पियैत होत। अरे बहिनी, थ्रेसरिंग वाला आबि गेल है कन आ ओ ना रहल है। कोई जल्दी मालिक करबायब तऽ ठीक छै, कऽ देब, आ नहि करबायब थ्रेसरिंग तऽ हम चलि जेब। आँय, अगर चलि जेतै थ्रेसरिंग वाला तऽ फेर कुतरिया के करतै? आँय, जा रहल छी खेती पर, देखै छियै मौसरी उखड़लै कि नहि उखड़लै। अगर उखड़ि गेल हेतै तऽ कहबै छड़ा के धान सिन बाली बना आ चल जल्दी से, जल्दी चल। बढ़िया जकाँ। आइ का आइए ने हम। बढ़िया जकाँ हमरा रोग टघरा दिया। अरे बाप रे बाप रे बाप, ए खल खल दे टूटै है ये की कहै नहीं छी। तू खैला के बाद आराम करे तऽ बड नीक होय, अन्न देह में लगे। सहिए बात कहै छै, सहिए बात कहै छी का। एहिके बाद अहाँके हम जाइत देब। अच्छा, ठीक बुझलहुँ? छै, ठीक छै। हाँ, ओ, इएह ने प्यार भेलै। ई की हम देख रहल छियै? मसरी उखाड़नाइ छोड़ि के आ या तऽ देह जतैया भऽ रहल छै। रौ भाइ, आउ। रे आउ। रे जाय रे भाइ, रे भाइ, मोगी चकना रे भाइ, रे रे भाइ, की भेल? मसरी उखाड़नाइ छोड़ि के तू ओतऽ देह जतबा मालिक, की भेल? बेसी थाकल छै। हाँ, अखन तक भाइ एको एको गो कोना तू उखाड़ ले। हाँ, देखी तऽ चलै अरे छियै हम। अखने उखाड़ के पानि पियाइ दुनू आदमी केलियै हन आ कहले कनि आराम कऽ लै छी। रो भाइ, तुरते एलै पानि पियाइ करे लगलै। हाँ भाइ, एक जुग से हम भाइ ओतऽ थ्रेसिंग वाला के बैठे नहि बुझियौ छी। तुरते केना एलियै? 3 घंटा भऽ गेलै कि नहि भऽ गेलै ये? हाँ। 3 घंटा भऽ गेलै। 3 घंटा भेलै या कुछो भेलै। आँय, अरे घर से तू आयले छली रौ? आँय, हाँ हाँ आ तुरते भाइ देखै छौ भाइ, देह जतैया करै छै, पानि पियाबा करै छै। आँय, आ तऽ हमर भाइ मौसरी ओ नहि छै, पड़ल रहि गेल, तोरी ओ नहि छै या। आँय, आ थ्रेसरिंग वाला ओतऽ भाइ अथी सब भऽ जेतै, खाली हमरा आराम कनि कऽ दिअ आधा घंटा, तकर बाद जे है एके बेर से उखाड़ि देबै। सही बात, हाँ। नहीं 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 नहीं, बुझ गेलियो, तोरा आर के बस के बात नहीं होकर। चल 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 चल, दोसरे जन आयत हमर तऽ तुरंत अरे। उखाड़ि दे। जा। अरे जा। एक घंटा के काज आँय। छलै यार, आ तू- आधा काम हम कऽ लै छियै, आधा दोसरा आदमी करतै यौ। भाई, कोन आँय। उखाड़ ले रे भाई? ये ये एक मुट्ठी उखाड़ ले, एक मुट्ठी उखाड़ ले। इहा भाई, ये एक जुग से लागल छै। हाँ। अरे एक मुट्ठी उखाड़े चाहे दू मुट्ठी उखाड़िए, लेकिन अहाँ खेत में 3 घंटा टाइम देलहुँ ना। हाँ। तऽ भऽ गेलै बात। भऽ गेलै। रे भाई, हाँ। रे भाई, 3 घंटा तू टाइम दऽ देबी तऽ भाई भऽ गेलै काज। हाँ, तू काज के लिए कुछो नहीं या कहै छी हम काज भऽ गेल। बुझल भरि दिना जे लोग गाछियो के रहै तऽ आधा आम तोड़ि कऽ दऽ दै ओकरा। दही की दे? हमरा नहीं उखड़बाबै के यार। चल भाई। हाँ? चल चल चल, साला का हम ही गलती कऽ देलियै से तोरा हम एहि बीच में अरे हम मालिक। मालिक, देखियौ। रह देथुन ना। केहन बात कहै छै? हाय कन्या, अहाँके उखाड़े के या तऽ उखाड़ू, नहीं तऽ जाउ अहाँ। नहीं उखाड़बे। तऽ जाउ। अकेले नहीं उखाड़बे। जाओ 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 जाओ। जब नहीं। जेथिन तऽ हमहूँ जेबै, हम अकेले रह के की करब? हाँ, तऽ जाओ। हाँ, सही बात। दुनू आदमी अगर जे है रहबै दोसरे में काज करबै। अगर रहबै तऽ दुनू आदमी रहबै, नहीं जाउ रहबै तऽ साला कोइ। कहिया तऽ हम ही गलती कऽ देलहुँ। हमरा उखाड़िए के चाल तऽ भाई पाँच गो मौगिए के भिड़ा देतियै, उखाड़ि देते, या तो पाँच गो मर्दाबे के भिड़ा देतियै। आ तऽ मर्दाबा मौगी दुनू फेंट के दऽ देलियै ना, साला के हम ही गड़बड़ कऽ देलियै। और तऽ हम सब काम नहीं केने छी की? चलू, हाँ। नहीं चलू। नहीं, हम दुनू भाई। आदमी कतौ जायब तऽ दुनू आदमी संगे। जायब, हाँ। गहूमो काटबै तऽ संगे, मौसरियो उखाड़बै तऽ संगे। देखै छहक, देखै छहक, हमरे जानलियै? बेइज्जती करबियै तऽ भाई केना? आब आब अहाँ बाँहि में बाँहि जोड़ि लेलकै, देखै छहक? आँय, की लोको देखते तऽ की कहते भाई? ई चूना लाल लऽ गेल छलै, अब ओकरा की कहते? रे, ई जौन बन के प्रेम भेलै। हाँ। बुझलियै कि नहि बुझलियै? नहीं, अपना तोरा दुनू के सबके प्रेम राम भेलै। सलाम करै छियौ, तू सब निकल, तू सब निकल हमरा खेती से। अरे कोई बात नहीं, एहन एहन कते काम है, चलो दोसर है? मालिक में काम आ कर। आधा हाँ, पैसा जाओ। लेबै ना? सही बात। जाओ। आधा पैसा लाबो। कथी के पाइ? आधा पैसा कथी के लाबो। पाइ देब? आधा आधा पैसा। देहाड़ी लाबो। चलू, निकल। आधा देहाड़ी हमरा लाबो। लग नहीं, जाओ जाओ। यौ, आधा बेला भेलै ना तऽ 200 रुपया दियौ ना, 200। रे, कथी के आधा बेला रे? 400। कथी के दुनिया? तू भाई 5 घंटा तू हमरा खेत में बैस गेला, काज भेलै कुछो नहीं। आब तू 3 घंटा बैसले, 4 घंटा बैसले, हम की की जाने गेलियै? बुझियौ, एक चल निकल। मिस्त्री आबै आ नट कहि दे कुछो के तऽ कहै कि जे 500 रुपया लाओ। हाँ। बाप के यलुआ, तू मिस्त्री छी से ए? नट कसैला? आ तऽ हमर नट कसाइ आब नहीं काम लगतै हमरा सबसँ। नहीं काज काज कहेला अगर झटबै काज पारन तऽ चलू यौ। जा, चलू। चलू। जहिया हमरा काज हैत एहन एहन मालिकवा के झटबै गहूम पारन। कटनी हमरा नहि कह। हाँ। जो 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 जो। हाय, चलू चल। मुंह तोरा में हमरो नहीं कहथिन, हाँ। जाउ ना, जाउ ना भाई, ककरो हम बेला जा मालिक कहीं के। लजा कहीं कहीं तब आधा दोसर दिहाड़ी दूसरा कमा खटवाइयो लेला, पैसो नहीं देला कहियो। जो भाई, जे जतवाबै के हो, जे हाँ जतवाबै हाँ के हो भाई। हम नहीं कहब कि अहाँ ओ आंगुर के मटर फोड़बाबै के हो कन, तू फोड़बाबैत रहिया घर पर जाके, अतऽ खेती में नहीं। जो भाई, हेतै तऽ हम अपने उखाड़ि लेबै, नहि तऽ जन एगो दोसर भी भिड़ा देबै। बाप रे बाप, बुझक तऽ आँय, ओनाहिते मसरी पड़ले रहि गेल भाई, एतऽ तऽ हाँ ई में लागि गेल छलै। आँय, बुझक, देखियौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ, आँय, एहनो एहनो जन बनिहार होइ छै यौ? आँय, कहियौ तऽ भाइ, हमही एगो गलती कऽ देलियै ने। आँय भाइ, जन जने भिड़ाबैके छलै, पाँच गो मौगी इकट्ठे हम भिड़ा दैतियै, या तो पाँच गो मर्दाबा इकट्ठे भिड़ा दैतियै। एतऽ मर्दाबा मौगी के भिड़ा देलियै सार, उएहमे गड़बड़ भऽ गेलै। आँय, अहाँमे हूँ भऽ जेतै सार, सबटा चौपट भऽ जेतै, सबटा चौपट भऽ जेतै, बदनाम हम भऽ जैतहुँ। आँय, एहन गलती कखनो नहि करब। मर्दाबा मौगी फेंट के नहि अहाँ जनमे काज करबाबै लगब। अरे भिड़वाबैके है तऽ मर्दाबा इकट्ठे भिड़वा दियौ, या तऽ मौगीके इकट्ठे भिड़वा दियौ, तब ये काज निकलत, नहि तऽ नहि निकलत। हाँ, एहिमे रहि जायत काज, ओने जा पड़ल रही।